कतऽसँ एलियै? हमसब एलियै जनकपुरके आसपास नगराइनसँ। हँ, नेपालसँ? नेपालसँ। अच्छा, कोन सिनेमा देखै लए? ये राजा सलहेश ट्रेलर देखने रही तऽ बहुत नीक लागल रहै, ताहि दुआरे एलियै देखऽ लागी। अच्छा, ओ तऽ दूर पड़ल हैत? दूर तऽ है, तैयो आब मनोरंजन करऽ लागी आब एलियै। की नाम छी? हमर नाम भेल कृष्णा पासवान। अच्छा। पूरा फैमिलीके साथ आयल छी। अहूँके राजा सलहेश देखबाक छलै? जी हाँ, मैथिली फिल्म छै ने। हँ। पहिली बार सुनले राजा सलहेश फिल्म लागल मैथिली। ट्रेलर देखल तऽ बहुत नीक लगलै, किया जनकपुरा के आदमी सब मैथिलीमे सबसँ बड़ी बात कि एहन मतलब फर्स्ट टाइम देखलियै ट्रेलर कि मतलब बुझाइ कि हाँ फिल्म है, बुझाइ फिल्म जेना बनल। हॉलीवुड जगह एकदम एक्शन उक्शन सब देने है, एहन बुझायल कनि बॉलीवुड सब जगह, ताहि दुआरे कनि आओर आ मैथिली छै तऽ देखबै तऽ बढ़िआँ। अच्छा, तऽ अहाँ दुनू मैथिलीके गोटे शान बढ़तै ने सर, बढ़िआँ दुनू फिल्म गोटे निकालबै। अहाँ सब पति मैथिलीके शान पत्नी बढ़तै। छियै? हँ। अच्छा, तऽ एहिमे दुनू गोटेमे पहिने के सोचने रहियै जे सिनेमा जायब? अहाँ कहलियनि हिनका कि ई कहलथि? हम कहलियै। अच्छा, अहाँ कहलियै। अच्छा, बहुत नीक। मैथिली केहन लागल सिनेमा? बड नीक लगल। आँय, कतऽ से आयल छलियै? हे, बस पट्टी से आयल छलियै। अच्छा, के कहने रहै? प्रचार होइ छलैया। आयल छलै कर्पूरी चौक पर। अच्छा, अहाँके नीक लागल भैया? अरे ठीक। आँय, अहाँ सबके केहन लागल यौ? ठीक है, अच्छा। हाँ? फिल्म अच्छा है। हाँ? बहुत अच्छा, बहुत अच्छा लगा। की नीक लागल एहिमे, कोनो खास बात? बढ़िया लगले, रोल अच्छा है। केहन नीक लागल? केना बुझै छी जे नीक लागल? बढ़िया लगल, अपना भाषा में छलै, मैथिली में। अच्छा लागल, बढ़िया। गीत संगीत सब? हाँ, अच्छा लागल। एक्टिंग? बहुत अच्छा लागल। ककर एक्टिंग नीक लागल? हीरो के एक्टिंग अच्छा लागल। हीरो केहन लागल? बहुत बढ़िया पिक्चर। हँ, की सब नीक लागल? छै, स्टोरी छै, बहुत अच्छा छै। हँ, कतऽ से एलियै? कोरैया से। केना पता चलल? दोस्त और सब पता चले से एलियै। अपन मैथिली भाषामे सिनेमा बनक चाही ने? हाँ, बने छै। आ भोजपुरी सिनेमा सब जे देखै छियै, ताहिसँ तऽ नीक छै ने? हाँ, नीक छै। हँ? बहुत अच्छा। आब सब मैथिली लगतै सिनेमा तऽ मैथिली देखबै कि भोजपुरी? मैथिली देखे। मैथिलीके कनि आनो भाषा देखू, लेकिन जे अपन भाषाके छै। हँ, ठीक ने? एहि मनोज श्रीपति जी आयल छथि आइ बासोपट्टी हॉल पर। जी जी, हँ, अहाँ एतुका हॉल देख के केहन लागल? सर, हॉल बहुत बढ़िया छै, बहुत पैघ हॉल छै आ हमरा लगैए जे एखने हालमे हम एक जयपुरमे एकटा हॉल देखलहुँ, ओहिसँ तऽ ओहि जयपुर अलग बात छै, ई अलग बात छै, लेकिन जे कैपेसिटी छै, जे साउंड छै, से कोनो मल्टीप्लेक्स के हॉल से कम नहि छै बासोपट्टी। बहुत पैघ बात छै जी। आ शानदार सिनेमा चलि रहल यऽ, युवा दर्शक सब सेहो आबि गेला हेँ, एकटा बहुत पैघ बात छै। केहन लागल अहाँके सिनेमा? सिनेमा देखलियै, केहन लागल? अच्छा लागल। की सब बढ़िआँ लागल? सब चीज अच्छा छलै, व्यवहार अच्छा छलै, जे नीक जाति के छलै से ऊपर केलकै, अच्छा छलै फिल्म, बुझलियै? कहै छै सबके पढ़ै लए। हाँ, तऽ सिनेमा कहै छै ने शिक्षा। हाँ, देख हाँ? देखलियै, हाँ, बहुत अच्छा छलै। अहाँ कोन गाँव से आयल छी? कोरैया से आयल छियै। कोरहिया से? कोरैया। कते दूर छै एतऽ? वही दूर आइए सकै के जयनगर, जयनगर। एतऽ तऽ 25-30 किलोमीटर भऽ गेल। तऽ ओतऽ आब अहाँ लोकके कहबै ने जे सिनेमा देखियौ? हाँ, हाँ? बहुत लोग के हमरो गाँव में छै। फ्रेंड लोग देख के गेलै आरो हम सब लोग इधर कैरेक्टर और आयल रहे ना, फोटो खिंचा के गेलै, सब गेलै, हमर करे चल देख हम। उम्हरका लोक सबके कनि कहबनि। हँ हँ, अहाँके ठीक लागल? बहुत सिनेमा मस्त है, परिवार के लिए अच्छा है। परिवार पढ़ाई लिखाई के लिए, हर चीज के लिए अच्छा कहते हैं।